नमस्कार, हम छी ललित नारायण झा। अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। राजनीतिमे एकटा बात कहल जाइ छै जे एहिठाम नहि केओ ककरो दीर्घकालिक मित्र होइत छथि आ नहि सब दिनका दुश्मन। अर्थात राजनीतिमे सबकिछु सम्भव छै। केओ गोटा कहि गेल छथि जे प्रेम आओर युद्धमे कोनो चीज जायज छै, लेकिन हुनका ओहिमे एकटा उक्ति आओर जोड़बाक चाही छल, ओ छै राजनीति। अर्थात राजनीतिमे जे काल्हि तक हमरा सब ई देखैत रहलियै जे एहिठाम कैडर होइत छै, एहिठाम एकटा विचारधारा होइत छै, लेकिन वर्तमान जे राजनीतिक परिप्रेक्ष्य छै ओहि परिप्रेक्ष्यमे या फेर वर्तमान राजनीतिक दिशा ओ दशामे एहन कोनो बात नहि होइत छै। राजनीतिमे कुर्सी पेबाक लेल या नेता अपन स्वार्थ सिद्धिके लेल कोनो स्तर तक या फेर कोनो रूपेँ सत्ता पेबाक लेल लगातार ललायित रहैत छथि या फेर ओहिके लेल सतत चलयमान रहैत छथि। एकटा एहन बयान जे बयानसँ बिहारके राजनीतिक सरगर्मी लगातार चरम पर जा रहल छै। एक तऽ मौसमके सरगर्मी आओर ओहिके बाद फेर राजनीतिक सरगर्मी। तऽ कही जे बिहारमे एकटा बयानके बाद राजनीतिक पारा सातम आसमान पर छै आओर ओहिके केन्द्रमे छथि पूर्व सांसद बाहुबली नेता आनंद मोहन। ई आनंद मोहन वएह छथि जे कहियो बिहार पीपुल्स पार्टी नामके अपन पार्टी गठन करैत छथि या फेर कही जे जिलाधिकारी जी कृष्णैया के हत्यामे जेलमे बंद रहैत छथि और तकरा बाद जखन नीतीश कुमार और लालू प्रसाद यादव के अगुवाईमे महागठबंधन के निर्माण होइत छै तऽ ओहिमे जे किछु गोटाके सजासँ मुक्त कयल जाइत छनि ताहिमे आनंद मोहन सेहो अबैत छथि। आनंद मोहन के पत्नी वर्तमानमे जनता दल यूनाइटेड के कोटासँ ओ टिकट भेटै छनि शिवहर लोकसभासँ आओर ओहिठाम एन डी ए के उम्मीदवार बनि कऽ ओ चुनाव जीतैत छथि और शिवहरेसँ ओहिसँ पूर्वमे लालू प्रसाद यादवके पार्टी अर्थात राष्ट्रीय जनता दलसँ हुनकर बेटा चेतन आनंद विधायक रहैत छथिन, जे तत्कालीन जे सरकार रहै छै ताहिमे सँ पाला बदलि कऽ जखन ओ एन डी ए के ओहिठाम निर्माण होइ छै बिहारमे तऽ ओ एन डी ए मे आबि जाइ छथि आओर ताहिके बाद फेर जनता दल यूनाइटेड ज्वाइन कऽ कऽ फेर हुनका 2025 के चुनावमे जनता दल यूनाइटेडसँ टिकट देल जाइ छनि। हालाँकि हुनकर सीट बदलि देल जाइ छनि आओर तकरा बाद ओ बहुत कम मार्जिनसँ जीत हासिल करैत छथि। वर्तमानमे जनता दल यूनाइटेडके विधायक छथि। आनंद मोहन अपना बयानमे कहैत छथिन जे नीतीश कुमारके राजनीतिक रूपेँ जे छै से हुनका जमींदोज कऽ देल गेलनि, हुनकर पार्टीके हाईजैक कऽ लेल गेलनि। एहिठाम आब पुरान नेता या पुरान कार्यकर्ता या पार्टीके कैडरके ओ अस्तित्व या ओहि रूपमे नहि देखल जाइ छै, ओ अहमियत नहि देल जाइ छै। आब एहिठाम थैला पॉलिटिक्स अर्थात जे झोरामे भरि कऽ टका ओहिठाम पहुँचबै छथि पार्टीके किछु जे कर्ता धर्ता छथि तिनका सब लग, तऽ ओहि जगहपर ओहि व्यक्तिके वरीयता देल जाइ छै जे थैला अर्थात जे छै से झोरा पहुँचाबै छथिन। तऽ ई झोरावला या थैलावला जे पॉलिटिक्स छै ओ जनता दल यूनाइटेडमे एखन चलि रहल छै। ओतबे नहि, ओ आनंद मोहन एक डेग आओर आगाँ बढ़ैत छथि जे जखन जरूरत पड़ैत छै तऽ सरकार चेतन आनंद बनाबैत छथि, बचाबैत छथि, लेकिन जखन मंत्री बँटवाराके बात होइ छै तऽ चेतन आनंदके इनकार कयल जाइ छनि या दरकिनार कयल जाइत छनि। कुल मिलाकऽ बात ई भेलै जे एक तरफ नीतीश कुमारके आड़मे एहन तरहक बयान देनाइ आओर दोसर तरफ या दोसर दिस ई कहनाइ जे हुनकर बेटा कहियो एहि सरकारके एन डी ए सरकारके बचेबामे अभूतपूर्व योगदान निभेने रहथिन तऽ ओहि चेतन आनन्दके मंत्रिमंडलमे शामिल नहि कयल गेलनि। तऽ कुल मिलाकऽ आनंद मोहनके ई खीज या फेर कही जे अपना बेटाके मंत्री नहि बनेनाइ एहि बयानके पाछाँ एकटा कारण भऽ सकैत छै। एतबे नहि, लगातार जे छै से आनंद मोहन अपन बयानबाजीके लेल सुर्खीमे रहैवला लोक छथि, ओहिके लेल ओ जानल जाइत छथि। आओर एकटा चीज आओर आनंद मोहन कहै छथि जे भऽ सकैत छै एखन एहि जे निर्णय छै ताहिसँ जनता दल यूनाइटेडके नुकसान होइ, लेकिन अगर समूलमे या फेर एहि चीजके मूलमे देखबै तऽ सिर्फ जनता दल यूनाइटेडके नहि अपितु ई पूरा राष्ट्रीय जनतांत्रिक गठबंधन अर्थात एन डी ए के जे छै से ई नुकसान भऽ रहल छै। ओहिसँ एक डेग आगाँ बढ़ैत आनंद मोहन कहै छथि जे ई जे निर्णय भेलै या फेर जनता दल यूनाइटेडके जाहि तरहसँ सैक कयल जा रहल छै, नीतीश कुमारके जाहि तरहसँ अलग थलग कयल जा रहल छनि और पार्टीके जे स्थिति छै ताहि चीजके भुगतान गठबंधनके करऽ पड़लैए। और आरा बक्सरमे जे एखन एम एल सी के उपचुनाव भेलै ताहिमे जे गठबंधनके हार भेलैए ओहि हारके सिलसिला आगामी जे एम एल सी के चुनाव छै ताहिमे सेहो देखैके भेट सकैत छै। तऽ कुल मिलाकऽ आनंद मोहनके ई बयान जे छनि से निश्चित रूपसँ गठबंधनके लेल एकटा एहन बयान बनि गेल छै जकरा लऽ कऽ विपक्ष जे छै से गठबंधन पर अर्थात जे सत्ताधारी गठबंधन छै तकरा पर निशाना जरूर साधि सकैत अछि। कारण एहि दुआरे जे आनंद मोहन कोनो छोट छीन नेता नहि छथि, बहुत प्रभुत्ववला नेता आनन्द मोहन बिहारके पॉलिटिक्समे छथि। हालाँकि ओ सक्रिय पॉलिटिक्ससँ, चुनावी पॉलिटिक्ससँ तऽ दूर दूर जरूर छथि, लेकिन हुनकर पत्नी आओर हुनकर बेटा सांसद आओर विधायकके रूपमे जनता दल यूनाइटेडमे अपन सेवा दऽ रहल छथिन। तऽ कुल मिला कऽ जाहि परिस्थितिमे, हालाँकि एखन बिहारमे कोनो चुनाव तऽ लोकसभा या विधानसभाके नहि छै, लेकिन कुल मिला कऽ जे उत्तर प्रदेशके चुनावसँ पहिले एन डी ए मे जखन बंगालमे बेतहाशा पार्टीके जीत होइत छै, ओहिके बाद पूरा बंगालसँ लऽ कऽ पुडुचेरीसँ लऽ कऽ असम तक जखन एन डी ए एकजुट भऽ कऽ शपथ ग्रहण समारोह करैत छै अलग अलग राज्यके मुख्यमंत्रीके, तकरा बाद अबैवला भविष्यमे हालहि जे छै से उत्तर प्रदेश जे पूरा देशके सबसँ पैघ राज्य छै, ताहि जगहपर चुनाव होइवला छै। आओर ओहिसँ पूर्व अगर एन डी ए के दिससँ, एन डी ए के कोनो नमहर नेताके तरफसँ अगर एहन तरहक अलगाववादीवला बयान अबै छै, तऽ निश्चित रूपसँ चूँकि बिहार आओर उत्तर प्रदेश दुनू सीमावर्ती राज्य छै, दुनूके पॉलिटिक्स एक दोसरके ऊपर निर्भर करै छै। चूँकि एहिठुनका जे ट्रेंड बनै छै से एहिठाम सेट होइ छै, एहिठुनका ट्रेंड जे बनै छै से एहिठामसँ सेट होइ छै, तऽ निश्चित रूपसँ बिहारसँ लऽ कऽ उत्तर प्रदेश तक ई बयान जे छै से एकरा सुर्खी बटोरल जा सकैए एहि चीजके लऽ कऽ, आओर नेता सब जे छै से एहि बयानके चर्चामे आनि सकै छथि। तऽ आनन्द मोहनके ई बयान हमरा लगैत अछि जे बिहारके राजनीतिमे अबैवला किछु दिनमे चर्चाके आओर विषय रहतै। कारण एहि दुआरे जे छिटफुट सत्ताधारी पार्टीके नेता सब सेहो एहिपर बयान देबे करथिन। लगातार एहि अपडेट पर हमरा सब बनल छी, बनल रहू अपने अपने सब मिथिला मिरर के संग। और जे जेना राजनीतिक गतिविधि या फिर आन कोनो दोसर समाचार छै तकरा लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत छी। चैनलके जँ अपने सब लाइक शेयर सब्सक्राइब नहि केने हैब तऽ अवश्य कऽ दियै। बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।